नमस्कार प्रणाम, हम अहाँ सबके अंकित मिश्रा आओर किछु एलहुँ हेँ बिहारके लऽ कऽ बड़का खुशखबरी लऽ कऽ आओर मिथिलाञ्चलके बहुत बड़ा खुशखबरी लऽ कऽ क्रिकेटके लऽ कऽ, जेकि एखन अहाँ सब देखैत हेबै I P L cricket, जेकि बहुत बड़ा लीग मैच छै आओर वर्ल्डमे सबसँ बड़ा आओर सबसँ फेमस मानल जाइ छै I P L. I P L यानि कि इंडियन प्रीमियर लीग कऽ कऽ I P L match चलै छै। आओर एखन अहाँके बता दी कि जेकि बिहारमे आओर मिथिलाञ्चलके कमसँ कम 8सँ 9 गो प्लेयर खेल रहल अछि वर्ल्ड क्लासके बॉलर सबके साथ, वर्ल्ड क्लासके बैट्समैन सबके साथ, बड़ा बड़ा प्लेयर धासुर सबके साथ। तऽ हम बतबऽके लेल एलहुँ हेँ जेनाकि I P L मे बिहारके खेलाड़ी सबके होनहार खेलाड़ी सब जलवा देखा रहल छथि I P L cricket जगतमे। आबऽवला भविष्यमे हुनकर सबके इंडियोके लेल खेल सकै छथि जँ बढ़िआँ खेलता, लेकिन एखन तऽ बहुत बढ़िआँ खेल रहल छथि, बहुत सुन्दर खेल रहल छथि। तऽ हुनके सबके लऽ कऽ बारेमे किछु एलहुँ हेँ, तऽ जरूर नीक लागत तऽ शेयर कमेंट जरूर कऽ देबै, पेज जरूर फॉलो कऽ लेब एक बेर, आओर यूट्यूब चैनलपर देख रहल छी तऽ सब्सक्राइब जरूर कऽ लेब। तऽ चलू हम आब अहाँ सबके आगाँ लऽ कऽ चलै छी वीडियोके। जेनाकि वैभव सूर्यवंशी एखन सबसँ बड़का क्रिकेट जगतमे पूरा वर्ल्डमे एकेटा नाम गूँजै छै, वैभव सूर्यवंशी। ओ समस्तीपुरके ताजपुर गाँवके एगो छोट मोट गाँवके ताजपुर गाँवके ओ एगो बच्चा, यानि बच्चे कहि सकै छियै हम अहाँ सब गोटा, किएकि बहुत छोट उमरमे एते बड़का अपन नाम कमेने छथि, जेकि 13-14 सालके उमरमे बच्चा पेन कॉपी लऽ कऽ पढ़ाइपर ध्यान दै छै आ ओ बच्चा 13-14 सालके उमरमे एगो बैट लऽ कऽ पूरा वर्ल्डमे अपन नामके झण्डा फहरा रहल छथि। ओ छथि वैभव सूर्यवंशी। तऽ आउ हुनका बारेमे किछु छोट मोट जानकारी दऽ दी, किएकि हमरा पास तऽ ओतेक जानकारी अछि नहि, हम ओतेक बड़का जानकार आदमी तऽ छी नहि, लेकिन जतबे जानकारी अइ ओतबे चीज लऽ कऽ बतबऽके चाहै छी। ओ अहाँके समस्तीपुर ताजपुर गाँवके छथि। राजस्थान रॉयल्स टीमके लेल ओ खेल रहल छथि, जेकि देखने हेबै 2025मे 4-5टा मैच खेलऽके मौका मिललनि, उएहमे अपन प्रदर्शन बहुत बढ़िआँ केलथि, बहुत आगाँ तक केलथि। आओर एहिबेर अंडर 19 वर्ल्ड कपमे इंग्लैंडके खिलाफ फाइनल जे मैच रहै ओहिमे 175 रनके अपन योगदान देलथि आओर बहुत सुन्दर पारी खेललथि, आओर हुनके बदौलत इंडिया अंडर 19 वर्ल्ड कप जीत कऽ आबि गेल। तऽ चलू, जेकि खास बात छै, 14सँ 15 सालके बच्चा छथि ई वैभव सूर्यवंशी। I P L मे खेलक खेलऽवला सबसँ युवा, सबसँ युवा लड़का, यानि कि सबसँ छोट, सबसँ कम उम्रमे डेब्यू करऽवला वैभव सूर्यवंशी, जेकि 1.10 करोड़मे ओ अहाँके बोली लागि कऽ राजस्थान लेने रहथिन। ओहिमे 2 गो टीम पाछाँ गेल रहै हुनकर, जेना पाछाँ गेल रहै एगो दिल्ली आओर एगो राजस्थान, जेकि दिल्ली अहाँके जादा रकम तक नहि जा पेलै, राजस्थान कनि विश्वास कऽ कऽ ओहिसँ 10 लाख आगाँ तक गेलै। दिल्ली 1 करोड़ तक गेल रहै आओर राजस्थान 1 करोड़ 10 लाख तक गेलै। तऽ दिल्ली ओतऽ सोल्ड कऽ कऽ राजस्थानके पास ओ पहुँच गेला, तऽ हुनका 2-4 गो मैचमे मौका मिललनि। तऽ चलू, तऽ बिहारके जेनाकि बताबी, वैभव सूर्यवंशी एगो भऽ गेलै तऽ हुनका बारेमे बता देलहुँ। एगो साकिब हुसैन छथि, ओहो अहाँके साकिब हुसैन जे छथि ओ गोपालगंजके छथि, ओ अपना बिहारेके छथि गोपालगंजके, जेकि हुनका गोपालगंज एक्सप्रेस मानल जाइ छनि गोपालगंजमे, किएकि बॉलर तऽ जबरदस्त बॉलर छथि। काल्हि खुना डेब्यू केलथि हे हैदराबादके टीमसँ, जेकि पहिले मैच ओ खेललथि हे, ओहिमे बहुत सुन्दर प्रदर्शनके बाद 4 विकेट लेबऽके हुनका मौका मिललनि। सबसँ बड़का बात जेकि हैदराबाद ई 4-5 गो मैच जे हारलै ओहिमे बदलाव भेलै हैदराबादके टीममे, 2 गो नया बॉलर एलै, जेकि एगो अपना बिहारके छलैए गोपालगंजके, ओ ओकरा जे मानल जाइ छै गोपालगंज एक्सप्रेस साकिब हुसैन, ओहो बहुत बढ़िआँ बॉलिंग केलथि। 2 गो भऽ गेल बिहारके। एगो छथि अहाँके आकाशदीप, जेकि आकाशदीपके तऽ सभगोटा जनैत हेबै, किएकि आकाशदीप इण्डियाके लेल टेस्ट मैच सेहो खेल लेने छै, खेलने छथि आओर बहुत सुन्दर बॉलिंग सेहो करै छथि। आओर ओ अपन परिस्थिति आओर स्थितिसँ बहुत झेल कऽ, बहुत परिश्रम काटि कऽ आगाँ बढ़ल छथि। जेनाकि आकाशदीपके बारेमे सुनने हेबै, हुनकर एतेक बड़का परिश्रम छलनि हेँ, एतेक बड़का हुनका साथ प्रॉब्लम भेलनि, तहन ओहि बीचके जालसँ निकलि कऽ ओ आइके डेटमे इण्डियाके टेस्ट टीमके तेज गेंदबाजके रूपमे सेहो डेब्यू कऽ कऽ खेल लेने छथि आओर बढ़िआँ बॉलिंग आओर बढ़िआँ करै छथि। लेकिन ओ एखन कलकत्तामे खेल रहल छथि, देखैत हेबै अहाँ सब I P L मे। ओ एगो छथि अहाँके बिहारके मुकेश कुमार, जेकि ईसभ बिहारके छथि, लेकिन बिहारमे सँ खेल कऽ आगाँ नहि बढ़लथि। एहिमे से एक्के दू टा एहन प्लेयर छै जे बिहारसँ खेल कऽ आगाँ बढ़लथि हेँ, लेकिन ई मुकेश कुमार जे छथिन से बङ्गालसँ खेल कऽ ओ आइके डेटमे इण्डिया टीमके लेल सेहो खेलने छथि आओर बढ़िआँ बॉलिंग करै छथि। एखन ओ गोपालगञ्जके छथि, ओहो ओहो मुकेश कुमार गोपालगञ्जके छथि आओर बहुत सुन्दर बॉलिंग कऽ रहल छथि। दिल्लीके टीमसँ ओ दिल्ली टीममे छथिन आओर बहुत सुन्दर प्रदर्शन छनि हुनकर आओर बॉलिंगके जे स्विंग छनि बहुत बढ़िआँ। ओहो इण्डियाके लेल खेल चुकल छथि। आओर एगो छै मोहम्मद इजहार कऽ कऽ, मोहम्मद इजहार जे छथि ओ अहाँके सुपौलके छथि, ओहो बिहारके सुपौलके छथि आओर बिहारके साथ साथ मिथिलाञ्चलके छथि, नाम रोशन कऽ रहल छथि। हम अहाँके सात आठ गो प्लेयरके नाम बतबै छी एहि प्रकारके। एगो मोहम्मद इजहार जे छथि सुपौलके छथि, ओ मुम्बइ इण्डियन्समे छथि, लेकिन हुनका एखन तक खेलऽके मौका नहि मिललनि हेँ। हम सभ प्लेयरके बेरा बेरी कऽ कऽ फोटो लगायब आओर सभके देखायब कि ई ओतऽके छथि, ई ओतऽमे खेल रहल छथि, ई ओहि टीमसँ खेल रहल छथि। तऽ मोहम्मद इजहार जे छथि ओ अहाँके मुम्बइ इण्डियन्समे खेल रहल छथि, लेकिन मौका नहि मिललनि हेँ एखन, लेकिन बैसल रहै छथि बेंचपर, ओ देखऽके लेल मिलैए। आओर अहाँके छठा प्लेयर भऽ गेल सार्थक रंजन, जे सांसद पप्पू यादव जीके बेटा छथि। ओ जे पूर्णियाके छथि सांसद पप्पू यादव जी, हुनकर पुत्र सार्थक रंजन जी बहुत सुन्दर बैट्समैन छथि। जे आदमी हुनकर बैटिंग देखने हैब ओहिसँ मालूम पड़ि गेल हैत कि ओ कतेक सुन्दर बैट्समैन छथिन आओर कतेक क्लासिकल शॉट सब खेलै छथिन। बहुत नीक लगै छै हुनकर बैटिंग देखऽमे, किएकि हम पर्सनली हुनकर बैटिंग हाइलाइट देखने छी आओर कहियो कालके मौका मिलैए तऽ इन्स्टाग्रामसँ हुनकासँ इन्स्टाग्रामपर वीडियो सब, शॉर्ट वीडियो सब, रील सब देखैत रहै छी तऽ बहुत नीक लगै छै। तऽ हुनकर क्लास शॉट सब बहुत जबरदस्त छै। हुनका यदि मौका मिलै तऽ ओहो अपन नामके झण्डा जरूर फहरेता बिहारके। आओर अहाँके सातमा छै अंकुल राय, ओहो अहाँके समस्तीपुरके बेसनपुर गाँवके छथि, ओहो छोट मोट गाँवके छथि अंकुल राय। ओ आइ लगभग अहाँके 3 4 साल 5 सालसँ खेल रहल छथिन, जाहि हिसाबसँ मालूम अइ। ओहो कलकत्ता नाइट राइडर्स कलकत्ताके टीममे छथि आओर सार्थक रंजन जे कहलहुँ हेँ ओहो अहाँके कलकत्ताके टीममे छथि आओर इहो अंकुल राय कलकत्ताके टीममे छथि। ओहो बहुत सुन्दर बैटिंग बॉलिंग कऽ ऑलराउंडरके रूपमे छथिन, फील्डिंगो बढ़िआँ करै छथिन। अंकुल राय समस्तीपुरके एगो छोट मोट गाँवके लड़का छथि आओर अपन प्रदर्शन बहुत बढ़िआँ प्रदर्शन कऽ रहल छथिन। आओर आब आबि गेल आठमामे अहाँके ईशान किशन। ईशान किशनके तऽ पूरा वर्ल्ड जानै छै, किएकि एखन पहिलेसँ एखन किछु दिन पहिले वर्ल्ड कपमे अपन एतेक सुन्दर प्रदर्शन केलथि हेँ। हुनका लेल ताली छनि, किएकि ओ एतेक सुन्दर प्रदर्शन केलथि हेँ। दोसर नम्बरपर ओ वर्ल्ड कपमे रनके मामलामे रहलथि हेँ। पहिला तऽ संजू सैमसन 3 4 गो मैच खेललाके बाद ओ अपन मैन ऑफ the series भऽ गेलथि, मैन ऑफ the tournament भऽ गेलथि। दोसर नम्बरमे ईशान किशन छलथि हेँ, ओहो बिहारके नवादा पटनाके छथि रहऽवला। आओर हुनकर तऽ बेस्ट, हुनकर तऽ जोड़ी नहि छनि, जेकि एहिबेर सनराइजर हैदराबादके कैप्टनो छथि आओर काल्हिओ मारलथि हेँ 91 92 रन। बहुत सुन्दर बैटिंग करै छथि। हुनकर तऽ हम जबरा फैन जे कहै छै ओ फैन छी हुनकर हम, किएकि हुनकर बैटिंग देखऽके लेल बुझू हम कोनो काज ताज नहि करै छी, सिर्फ हुनकर बैटिंग देखऽके लेल। आओर एगो तऽ अहाँ सबके बतबै छी, दरभंगाके छथिन सेहो, दरभंगाके ओ छथिन अहाँके सुशान्त मिश्रा। ओ अहाँके 2020के अंडर 19 वर्ल्ड कप साउथ अफ्रीकामे जे भेल रहै ओतऽ सेहो खेलने रहथिन। हम हुनका 2020सँ फॉलो करै छियनि, किएकि अंडर 19 वर्ल्ड कप जे ओ खेलने रहथिन तऽ हम ओहि समयमे हुनकर मैचके ओ देखियनि आ फॉलो करै छियनि हुनका। हम काफी 2020सँ चिन्है छियनि, यानि 5 6 सालसँ हम प्रॉपर चिन्है छियनि हुनका। तऽ ओ जे छथि राजस्थान रॉयल्समे एहिबेर छथि, एहिसँ पहिलो छलथि हेँ गुजरात टाइटन्समे, जेकि हुनका गुजरातमे मौका नहि मिललै। इहो बेर राजस्थानमे हुनका एखन तक मौका नहि मिललनि हेँ बॉलिंग करयके, लेकिन जबरदस्त बॉलर छथि, बायाँ हाथके गेंदबाज छथि, मध्यम स्पीड छै, मध्यम स्पीडसँ ओ बॉलिंग करै छथि, लेकिन बॉलिंग जबरदस्त करै छथि। किएकि अंडर 19 वर्ल्ड कपमे हुनकर जे बॉलिंग देखने रही ने, बहुत खुश भऽ गेल रही, बहुत खुश भऽ गेली कि हमर मिथिलाञ्चलके लाल, हमरा दरभंगाके लाल, हमरा नजदीकक। हुनकर घर बताबी कहाँ छै? अली नगर प्रखण्डमे अहाँके तुमौल गाँव पड़ै छै, ओहि तुमौल गाँवके ओ वासी छथि। आओर लड़का तऽ जे छै से बॉलिंग जे करै छथि, ओ हो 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 जबरदस्त। तऽ हम अहाँ सबके एहि प्रकारके प्लेयर सबके नाम बतेलहुँ हेँ अपना बिहारके आओर मिथिलाञ्चलके बतेलहुँ हेँ, जेकि 9 गो प्लेयर अखन तक अपना I P L मे झण्डा फहरा रहल छै आओर बिहारके नाम ऊँचा कऽ रहल छै। आ बिहारमे कोनो स्टेडियम स्टेडियम नहि छै। सरकार सिर्फ आँखि मुनि कऽ सुतल छै। सरकार एकेटा बात सोचै छै जे बिहारके पलायन एना होबऽके चाही जे बिहारमे केओ बड़ा बड़ा लेवलपर नहि पहुँचऽ चाही। बिहारमे सबके मजदूरके स्थितिमे छोड़ि कऽ रखने छथि बिहार सरकार। बिहार सरकार एहि चीज सबपर ध्यान नहि देने छथिन। स्पोर्टके गेमके मामलामे क्रिकेट, फुटबॉल, हॉकी, ई सब। अहाँ एगो बात सोचियौ जे केओ स्टेडियम बनलैए राजगीरमे, आइ तक ओहिमे कोनो इंटरनेशनल क्रिकेट मैच नहि भेलैए। उएह एखन इंटरनेशनल क्रिकेट स्टेडियम बनि रहल छै बनारसमे, बेलपत्र आओर डमरूवला डिजाइनसँ बहुत सुन्दर स्टेडियम ओहो बनि रहल छै। ओहो स्टेडियम जे बनि रहल अछि, जबरदस्त स्टेडियम बनि रहल छै। ओहिमे हर किछु महादेवके जतेक भी चीज छनि ओहिमे आकार देल गेलै, डमरूसँ लऽ कऽ बेलपत्रसँ लऽ कऽ आओर त्रिशूलके डिजाइनमे देल गेलै। स्टेडियम बहुत सुन्दर छै, स्टेडियमके कोनो अथी नहि, स्टेडियम जे स्टेडियम छै। लेकिन वएह स्टेडियम राजगीरमे वही बनलै इंटरनेशनल स्टेडियम, आइ तक इंटरनेशनल मैच नहि भेलैए। किछु दिनके बाद बनारसमे स्टेडियम बनि कऽ तैयार हेतै, किछु दिनके बाद ओतऽ इंटरनेशनल मैच हेतै। कहू बिहारके पलायन केना रुकतै? बिहारके पलायन एना रुकतै जेकि सबसँ पहिले सरकारके ध्यान देबऽ पड़तै। आओर ई जे नेता सब जे छथि, उजरा कुर्तावला नेता सब जे कहै छै, उजरा कुर्तावला नेता सब, ओ नेता सब जे छथि हुनका सबके एहिपर फोकस करऽ पड़तनि। खेल मंत्री जे छथि हुनका एहि चीजपर ध्यान देबऽ पड़तै कि देखऽ पड़तनि कते हमरा बिहारमे प्रतिभाशाली सब लड़का सब जे अछि जे आइके डेटमे क्रिकेटमे अपन नाम अलग छोड़ि रहल छथि आओर बिहारके तऽ छोड़िए रहल छथि। तऽ उएह सभसँ निवेदन अइ सरकार सभसँ, महोदय एहि चीज सभपर ध्यान दियौ। किया ध्यान दियौ कि बिहारमे I S I P S सबसँ ज्यादा छै बिहारके लाल, आओर बिहारेके हर स्टेटमे चलि जाउ तऽ बिहारके लेबर अहाँके हर स्टेटमे मिलत। किया मिलत? किया बिहार कोनो छोट मोट स्टेट छै? आओर सब स्टेट एगो यू पी सँ छोट बिहार छै, आओर बाँकी मजदूर सबटा बिहारेके पूरा स्टेटमे मजदूर छै बिहारेके। किए बिहारमे नहि बनि सकै छै? बिहारमे फैक्ट्री नहि पड़ि सकै छै, बिहारमे स्टेडियम नहि बनि सकै छै, बिहारमे आओर किछु नहि भऽ सकै छै? किए बिहारेके लोक मजदूर बनतै आओर दोसर स्टेटके लोक मजदूर नहि बनतै? नेताजी सब ध्यान दियौ एहि चीज सबपर। आओर पहिला नम्बर बात भऽ गेल अहाँके, आओर पलायन जे भऽ रहल छै ई सब रोकि दियौ आओर किछु अपना बिहारोके लेल सोचियौ। बिहारके कते दिन पाछाँ रखबै? एना जे पाछाँ रखबै तऽ बिहार कहियो नहि आगाँ भऽ सकै छै। लोक सरकार बनबै छै, नेता चुनै छै कि हमर राज्य आगाँ जायत, हमरा राज्य डेवलप हैत, लेकिन सब किछु नहि सोचि रहल छै। नेताजी सब जेबमे पैसा रखलथि, वोटसँ जितलथि, नेता पब्लिकके बिसरलथि। एना नहि चलऽवला छै। नेताजी सब ध्यान दियौ एहि चीज सबपर। जँ वीडियो नीक लागल हुए तऽ शेयर जरूर करब, कमेंट जरूर करब, आओर जय मिथिला, जय बिहार, जय किसान, जय जवान होबऽके चाही। आओर ज्यादासँ ज्यादा शेयर करू, आओर ज्यादासँ ज्यादा फेसबुकपर जुटलहुँ हेँ तऽ सब्सक्राइब यूट्यूबपर कऽ लिअ, आओर पेजके फॉलो कऽ लिअ फेसबुकपर, आओर हमर इंस्टाग्राम I D पर सेहो चलि जायब, मिश्रा भाई 121 पर, ओहो पर हम शॉर्ट रील सब बनबैत रहै छी। ओहो पर देख कऽ हम आनन्द लऽ लेब, मजा लऽ लेब, एन्जॉय कऽ लेब। लेकिन एतऽ हम अपन ब्लॉग एंड करै छी। अहीं सबके छोट मोट बात बताबऽके लेल आयल छलहुँ कि देखियौ बिहार आओर मिथिलाञ्चलके लड़का सब कते नाम रोशन कऽ रहल छै आ सरकारके एहि चीज सब पर ध्यान नहि छै। चलू हम अपन एतऽ वीडियो एंड करै छी।